नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा आ हमरा सब लग छथि तीनटा मध्य प्रदेश सभाक तीनटा सदस्य, माननीय अंजना पंडित जी आ और से हमसब बात करब, अनीता जी और छथि, तऽ हुनके सबसँ पुछबनि जे हुनकर सबके इशू मध्य प्रदेश सभामे कते उठै छै। तऽ सबसँ पहिने अपने सबके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। जी धन्यवाद। हम माननीय अनीता कुमारी साह। धन्यवाद। अहाँ सबके इशू जे छै से कतेक महिलाके इशू मध्य प्रदेश सभामे उठै छै? जी, हमसब अपनेके महिला सांसद छी। महिला सांसद होके हमसब अपन महिलाके समाजमे की अभीके आवश्यकता छै, लैङ्गिक समानताके कुरा हो चाहे मानव अधिकारके लागि भी, महिलाके प्रत्येक हरेक क्षेत्रमे, सामाजिक हो, आर्थिक हो, राजनीतिक हो, हरेक क्षेत्रमे पूर्ण सहभागिता होइके चाही। ओहिके लागि हमसब प्रत्येक चोटी जते भी हमरा सबके आवश्यकता पड़लै आइ तक हमसब, जैसे कि पहिले या एहिसँ पहिले बालिका संरक्षण ऐन तथा सशक्तिकरण ऐनके सम्बन्धमे जे विधेयक पारित भेलै, ओहिमे हम महिला तथा बाल बालिका सामाजिक न्यायके समितिके सदस्यो छी। ओहिमे बालिकाके संरक्षण आइके सन्दर्भमे देखबै तऽ बालिकाके रेट सबसँ कम जन्म, मतलब कि जन्मेके टाइमसँ जे विभेद हो रहल अइ बालिकाके लागि, ई देखबै तऽ सातो प्रदेशके तुलनामे सबसँ बेसी मध्य प्रदेशमे छै, है ने? जाहिमे कि जन्म हुदाके लैङ्गिक अनुपात, सेक्स रेशियो जे हेरबै अपने तऽ 118टा बालक जन्म लै छै तऽ 100टा बालिका मात्रे जन्म रहल छै। आ जबकि अपना सबके धनुषा जिलामे सबसँ बेसी छै, जेकि 133टा बालक जन्म लै छै तऽ 100टा बालिका मात्रे जन्मै छै। एना किया होइ छै? तऽ तऽ एहिके लागि अहाँके ई अहाँके पितृसत्तात्मक सोचके कारण है ने, जे छोरा वंशीय निर्धनताके लागि, चाहे जे भी अहाँके जन्मसँ लेके मृत्यु तकके जे अहाँ हमरा अहाँके धार्मिक संस्कार जे छै, ओहिमे सबके छोड़ैके आवश्यकता छै। एकटा ओ प्रचलन छै। महिलाके साथ एउटा भी छोरा जन्माउन सकेन भने हामीले वंशीय निरन्तरता कसरी दिने? त्यो एउटा सोच जे छै, पितृसत्तात्मक सोचमे परिवर्तन करनाइ एकदम आजके एकदम आवश्यकता छै। एहिठाम दोसर मान्य जी सेहो छथि। आ ई सहीमे छै जे मात्र बालक चाही, बालिका नहि चाही? हाँ, लगभग लगभग सब गोरेके हमरा बुझाइए अपना सबके मध्य प्रदेशमे इहे सोच है के। आ एकरा विभेद और एकरा तोड़ेके लागे हम सुन अपनेके हाउसोमे आवाज लागि उठा रहल छियै, और अपना सुनके गाँव घरमे भी सबसे मेन तऽ अपना सुनके जनताके हम सुन समझबै तभिए हमरा सुनके हाउसोके आवाज अथी होतै। तऽ लेकिन अपना सुनके आब देखल जाय कते बहुत ज्यादा विभेद है एहि बारेमे जे है ने, महिला जब ये बच्चा पेटेमे रहै है तऽ ओ अहाँके 12 हफ्तामे मालूम भऽ जाइ है छोरा है या छोरी है। ओकर बाद केना एबॉर्शन कयल जेतै, ओही प्रति आदमी सुन जाइ है कि। अच्छा, ई एहिमे एक गोटे घरके एकटा मुखिया मात्र दोषी छै कि सम्पूर्ण परिवार दोषी नहि छै? नहि, सम्पूर्ण परिवार दोषी है। हाँ, सम्पूर्ण परिवार। बच्चाके माय तऽ दोषी नहि रहै है, लेकिन ओकरा दोषी बनायल जाइ है। लेकिन खास कऽ के जे कहबै, ओकर दाइयो ओतने दोषी रही, सब बाबो ओतने दोषी रही ओहि बच्चाके और पति ओतने दोषी रही है, लेकिन बच्चाके माय दोषी कहियो नहि हो सके है। ओकरा मायके दोषी बनायल जाइ है। बनायल जाइ है। तेसर सेहो माननीय जी छथि, अहाँके की अनुभव कहैए? जी नमस्कार, हम जीवछी यादव। अपनेके क्वेश्चन छल ग जे अहाँ सबके विषय कथी? नहि, हम एखन अहाँके ई एहिपर आबि रहल छी जे महिलाके जे खास कऽ बच्चाके बालिकाके संख्या कम छै, पुरु अथी बालकके संख्या छै, हरेक घरमे रहै छै जे बेटा चाहबे करी। ठीके इएह छै समस्या? एहिमे हम दूटा चीज बात कहै लए चाहै छी। ई तऽ अहाँके हमरा अहाँके समाजमे जे बनाओल परम्परा, जे हानिकारक अभ्यास छै, पितृवत्ता सोच छै, जाहिमे गाड़ल संरचना छै हमरा अहाँके, ओहिके कारणसँ जे है ई एखुनका ई परिस्थिति सृजना भेल छै। आ आब एहिमे विभिन्न बात सब आबि रहल छै, महिलो दोषी देखा रहल छै। तऽ हम की कहैत रहै छियै जे ई हमरा अहाँके जे स्कूलिंग छै, पढ़ाइ जे है, जे हमरा अहाँके संरचनागत पढ़ाइ छै, जे अभ्यास छै, ओहिके अलकर शारीरिक बनावट जे महिलाके होइतोमे ओकर मानसिकता जे है ओहि अनुसारसँ ढालल गेल छै। आ हमरा अहाँके समाजके संस्कृति आओर धार्मिक संस्कृति जे है, जकर उपज छियै, ई महिलामे अहाँके पुरुषमे ई मानसिकता बैसा देने है, जाहिके चलते बेटा बेटीमे विभेद छै। चाहे हरेक ठाउँमे लालन पोषणमे विभेद छै, गर्भ गर्भेमे से कहबै तऽ। लेकिन इतिहास तऽ कहै छै जे जानकी जीके बच्चेमे पढ़ाओल गेल रहै। सदानन्द कुटी छलै हुनकर गुरुजी, सदानन्द जी रहथिन। ओ अहाँके धनुष उठा लेलखिन बामा हाथे, बिना प्रशिक्षितके तऽ बामा हाथे एतेक बड़का धनुष तऽ नहि उठा देने हेतै। तऽ हुनकर पिता जे छै से ओहि रूपसँ प्रशिक्षण तऽ देने हेतै, तखन अहाँके उठेने हेतै। तऽ धर्म संस्कृति तऽ एहनो बात कहै छै। ई 21 शताब्दीमे जे सब जब से बात करबै, ई 21 शताब्दीमे आबिके तऽ ई जो जते देवी देवता है, शक्तिके पुजारी महिलेके मानल जाय। दुर्गाके हम अहाँ एखन दशैंके अगाड़ीमे छी, दुर्गा शक्ति स्वरूपा है जे आफतकालीन एलै, ओहि अवस्थामे सब शक्ति संस्कृति। धर्म धर्म परम्परा तऽ दोषी नहि भेलै, आ एहिठामके माहौल दोषी भेलै। धर्म परम्परा सँगे सँगे ओकर अभ्यास जे छै ने, हमरा अहाँके ई सब कुछ महिलाके जिम्मा दऽ देने छै। अहाँ देखबै, व्रत बसतै तऽ सब महिला बसतै, प्रतिष्ठाके जिम्मा देखबै तऽ महिलाके देखतै, कियाकि महिला सहन शक्ति होइ छै, ओ हरेक चीजके एक्सेप्ट कऽ ले। ताहि दुआरे जब महिला एक्सेप्ट, लेकिन महिला जब उग्र रूप लेतै तऽ ई जे है टूटनाइ 21 शताब्दी छै, एहि शताब्दीमे ई समाप्त हेतै असम्भव नहि। तऽ एहिके लेल सही बात छै जे महिला जखन उग्र रूप लेतै तऽ महिला सांसदमे केला नहि उग्र रूप लै छै? नहि नहि, ले अनिता रहल है, जी, ले हाँ। रहल है। आब अभी एके बेर नहि कहलियै, हमरा सुनके अभी एतने घर बनलै जते हम सुन आवाज उठा सकी। अभी एते घर हम सुन नहि बना सकलियै जेकि हरेक पुरुषके लगिन हम सुन एकदम एगो कायर जकाँ एगो हमहूँ सुन महिलो भी एगो नारी शक्ति भी है कहिके अभी तोरी हम सुन महिला सुन लगभग ओहि स्थितिमे नहि पहुँचलियै। अंजना जी, अहाँ की कहि रहल छी संसद? जी, हम कह रहल छी अपनेके, हमसब जे निरंतर संघर्ष कर रहल छी, आइ ओकर परिणाम छै कि राजनीतियोमे हमसब 33% आयल छी। नहि आयल छी से बात नहि छै। आ अयलाके बाद हमसब अपन समस्या समाधान कर रहल छी आओर आगामी दिनमे भी हमसब चाहबै कि हमरा सबके 50% आरक्षण हो। ओ चीज हमरा सबके भी काम करके देखाबे पड़तै, बोलके देखाबे पड़तै, समाजके हरेक क्षेत्रमे जाके सहभागी होए पड़तै, चाहे महिला हो चाहे पुरुष हो, कोइ भी तरह अपन सक्षमता हमसब देखा करके हमसब जीतबे करबै, एते हम आशा करै छी। आ हमसब भी आ देखबी तऽ अपना नेपालमे अथी प्रधान कथी कहै छै, राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी जे बनले छथिन, प्रमुख सचिव अहाँके लीला गौतौला जी भरखरे भेबे कयल छथिन, प्रधान न्यायाधीश सुशीला कार्की जी, सुशीला कार्की जी है ने, आओर अपनेके सभामुख भी ओनसोरी धरतीमे भेले छथिन। ओहिमे अहाँके ई जे कहबै जे नहि भेलै से नहि छै। हम अच्छा, एतेक जानकारी सामान्यतः महिला सांसद सबके बहुत कम देखै छियै। एते जानकारी केना अपनेके भऽ जाए? हम जी हो, अपनेके अब एते मीडिया छै, न्यूज छै, देखै छियै। हमसब सांसद भेलै, सांसदके की काम छै कि महिला कहाँ तक सक्षम छै, ओकरा तऽ मतलब ओहो चीजके हमरा सबके रिकॉर्डिंग तऽ होइके चाही, तथ्यांक होइके चाही। ओहिके आधारपर हमसब देखै छी कि नहि, इहो सब बढ़िआँ काम कऽ के अगाड़ी आयल छथिन, तऽ आइ हमहूँ बढ़िआँ काम करब, हमहूँ अपन बढ़िआँ परफॉर्मेंस देखायब संसदमे, तऽ पार्टियो हमरा अथी कर निर्णय करके हमरा अगाड़ी लऽ जायत, एते हम आशा करै छी। दर्शकवृन्द, एहिठाम अहाँके अंजना पंडित जीके जे छै मास्टर्स केने छथिन आ एकदम निरन्तर अध्ययनशील व्यक्ति छथिन। स्वाभाविक छै, हिनकर व्यक्तित्वमे सेहो देखल गेल छै। आ बीच बीचमे हमर एकटा माननीय जी मोबाइलोमे गप कऽ लै छथिन। सांसदोमे अहिना गप करै छी की? जी नहि, सांसदमे नहि। आब एना की है कि हम सुहन मानने के मतलब है जनता के प्रतिनिधि वाला, जनता वाला, और जनता अगर कोनो काम के लागे हमरा हुनके फोन करते तऽ फोन उठाबे। अच्छा, तो संसदोमे? जी, संसदमे तऽ आब एना रहलक, ओ तऽ अहाँके तोकल समय रहलक तऽ ओहि अनुसार नहि, लेकिन बाहर निकलि कऽ हम सुनब कहला जनता हमरा हुनके जिता के पठेले और जनते के बात नहीं सुनबै तऽ बिहान जनता में जबै तऽ हमरा हुनके की प्रतिनिधि। अपने इशूके शुरूमे बात केलियै जे संसदमे हमसब अपन बात रखै छियै, महिला सब अपन बात रखै छै। अहाँ सबके बातके ओतऽ कतेक महत्व देल जाइ छै? नहि जीवछी जी। जी, हम सदन एना कहऽ पड़तै, सदनके अपेक्षा एना बुझऽ पड़तै। सदन कहले कि चीज, प्रदेश सभा कहले चीज, हमसब ओहि जो अहाँके सदन छै, लॉ मेकर छी हमसब, कानून बनबैवला थलोमे छियै। तऽ ई हमरा अहाँके इशू नहि है अहाँ कोन विधेयकमे काम करि रहल छी, ओ कोन कानून अहाँ बना रहल छी, ओहिसँ सम्बन्धित की ज्ञान है, ताहि अनुसार बात करबै। आओर सदनमे, सदन सम्पूर्ण प्रदेशके जे नागरिक छै ओकर परल समस्याके उजागर करैवला ठाउँ छै। तऽ हम पटक पटक सदनमे, यदि हमर सदनके रिकॉर्ड देखी, आ हम दलमे नेपाली कांग्रेसके दलोमे सचेतको छी आ सङ्गे दलोमे छी, आ हम सदनोमे रिकॉर्ड है जे हम 21 बैठकमे हम बुझाइए 15 चोटि हम बैस चुकल छी आइ तक सदनमे। स्वाभाविक छै, सचेतक छी तऽ अहाँके बाजऽ पड़बे करतै। आ अहाँसब जखन बजै छियै तऽ पुरुष सांसद सबके कोनो केहन प्रतिक्रिया रहैए? नहि, पुरुष सब सांसद सुन रही बढ़िया प्रतिक्रिया। एहिके लागि ई नहि है कि महिला बजलकै तऽ विरोध चाहे फन्ना चिन्ना, नहि। कोन पॉइंट पर बजै छै ओहि अनुसार बात करै छथिन जी। तऽ अहाँ सबके बातके महत्व दै छै कि नजरअंदाज करै छै? नहि नहि, महत्व दै छथिन। ओहिके चलते अपने जे कहबै से सभामुख जे छथिन जे डैशमे आके खुदसँ नाम लिखा महिला सांसदके एते छूट देले छथिन जे हमरा सबसँ ज्यादा गर्वके पूरा लगैए कि केकरो हमरा सबके खुशामद नहि करय पड़ै कि हमर नाम टिपवा दिअ, हम अपन बात आरामसँ राखि सकै छी आ बढ़िआँ बजै छी। ओहिके लागि पुरुष सांसद सब भी एकदम हमरा एप्रिसिएट करै छथिन, नहि बहुत बढ़िआँ बजै छी, एहने बाजऽके चाही। तऽ बात बजै छियै, अहाँ सबके जखन कोनो समिति बनाबऽके रहै छै, कोनो किछु रहल, तखन जे छै से ओ ओहिठाम अहाँ सबके समितिमे राखऽ या मंत्री बनाबऽ, ताहि दिशामे पुरुष सब कतहु ने कतहु बेमान भऽ जाइ छै? जी, आब ई तऽ पुरुष प्रधान देश छै, तऽ हुनका सबके ई लगै छै कि करऽ सकतै कि नहि, जा सकतै कि नहि बाहर। ओहिके अथीके चलते हमरा सबके कनि अथी तऽ करै छथिन, लेकिन एहन नहि छै। अगर हमहूँ सब जिद कऽ के अगर सब आदमी मिल जाउ तऽ हमहूँ सब लैए रहल छी। भरखरे दूटा हमर कांग्रेस पार्टीमे राज्य मंत्री तऽ भेबे करथिन, लेकिन एकटा इहो आशा छै कि हमसब फुल मंत्री कहिया लेब, ओहोके लागि हमसब अपन बात ओ तऽ राज्य मंत्री तऽ हट दऽ कऽ फेर छीन लेलकै ने। ओहोके बातके हमसब विरोध केली प्रदेश सभामे कि दऽ करके अपने केना, मतलब बेसी तऽ अहाँके कहबै कि राज्य मंत्री सब महिले सांसद छलियै आ ई बर्खास्त कऽ देलकै, नहि नीक बात भेलै। एहि बातके प्रदेश सभामे बहुत विरोध भेलै कि एहन अब नौबत नहि आबै, बल्कि अहाँ राजीनामा दिया दिअ, लेकिन ई बर्खास्तके नौबत नहि आबै। आ एहिपर की कहबै अपने? जी, ई सही बात है। राज्य मंत्री अपने के आप सब गोरे जनते सुनू, अहाँके प्रदेश सभा और विरोध नहीं कैले है न प्रदेश सभा हटैले है कि जनते सुन के भेले कि नहीं राज्य के बहुत बड़का भार भऽ गेलै, बहुत बड़का भार पुरुष भऽ के गेलै। भारे नहि पड़लै, महिले के भार पड़ि गेलै। महिला आब ओहिमे पुरुषो रहे ना, राज्य मंत्री में अपने के पुरुषो रहे ना, तऽ हटेलकी तऽ अहाँके सभे के हटेलकी। ई नहि एकटा कि नियम महिला के। तऽ एकटा नियमे बना दू ने, संसद में आवाज उठाबियौ जे नियमे बना दू, केकरो राज्य मंत्री नहि बनाबऽ के तऽ छै। आब देखल जाओ, आब शायद हमरा बुझाइए इहो नियम बनने जाइत कि अपने लेकिन के जे एहि सन्दर्भमे हम कहब जे कहबै हमर सबके संविधानमे जे 20% मतलब कि 21टा अहाँके मंत्री होबऽके चाही, ई अहाँके कहबै तऽ कोनो ओहिमे विरोधके चीजे नहि हम देखलियै। ओहिमे 20टा अभी राज्य मंत्री लगाके छलै, 21टा हो सकैत रहलियै, लेकिन कैला केलखिन एहिके हमसब अभी तक विरोध कर रहल छी। ई गलत बात छै, एना अहाँके बर्खास्त नहि करऽके चाही। जी जीवछी, अहाँ जे छै से एकटा अवसर तऽ अहाँके भेटल अछि, सचेतक छियै, लेकिन की एहिसँ खुश छियै? नहि नहि, एना फेर अवसर कहबै तऽ एहि जो एना छै, दलमे प्रमुख सचेतक सचेतक होइ छै, ताहि दुआरे हमरा ठाउँमे मात्र राखि देल छै, एकरा अवसरके रूपमे नहि रखलियै। लेकिन ई छै काम कऽ कऽ अपन देखबैवला ठाउँ छियै, काम करि रहल छी हम। आ सङ्गे अहाँ जब क्वेश्चन करि रहल छियै मान्य जी सब जरे जे पुरुषमे मंत्री जे कहबै, पुरुष महिलाके कारणसँ नहि होइ छै। मंत्री जे हइ से दलके निर्णय अनुसार पठाओल जाइ है, दलके तऽ दल महिलाके मामलामे हम केला बेईमान आबि रहल छी, ओहि दिशा हम आबि रहल छी। ई दलके निर्णय होइ छै आ जब कोनो समितिके मेंबर या सभापति बनबै तऽ सदनसँ नहि बनै, ओ दल नाम सिफारिश कऽ कऽ पठाओल जाइ है तब बनायल जाइ है। आ ताहि दुआरे दलके प्रमुख पद सबमे अखन तक पुरुष सब बैठल है। जाबे दलके नेता महिला नहि हेतै तऽ महिला दिसन जे है कॉन्सेप्ट नहि बढ़तै। ताहि दुआरे ई जे है से अहाँके जब अहाँ राज्य मंत्रीके बात है तऽ हम सदनोमे बात उठेने रहियै जे अहाँ सब यदि नहि चाही तऽ ससमानत हुनका सबके राजीनामा देतियै, बर्खास्त केलियै बहुत गलत बात छै। आ ई हमरा अहाँके संविधान 2072मे लिखल छै जे प्रदेशमे जे कुल मान्यके संख्याके 20% जे है से कैबिनेटमे लऽ जा सकैए। ताहि दुआरे ई नियम संगत रहै। यदि नियम संगत नहि है तऽ मंत्रालयके संख्या घटाउ। यदि भार प्रदेशके बढ़ि रहल है तऽ मंत्रालयके संख्या घटाउ आ पुरुष दाजुभाइ जे मंत्रालयमे छी ओकरा छोड़िके मंत्रालयके संख्या घटा कऽ आउ। यदि यह दलके नैतिकता तऽ कयल जाय। आ ई जे केलियै घटना, ई एकदम निन्दनीय घटना है, ई हम सदनोमे बात राखने रहियै। आ ताहि दुआरे हम ई हरदम पटक पटक दल जरे ई आग्रह करि रहल छियै जे संविधान अनुकूल जे है से पार्टियोके जे है से चलनाके चाही आ पार्टियोके जे है मर्ज हुअ पड़लै संविधान अनुकूल। हरेक चीजमे हरेक निकायमे महिला 33%, तहिना अहाँके पार्टियोके प्रमुख पदमे महिला 33% हुअ पड़लै, निर्णय प्रक्रियामे सेहो महिला सहभागिता हुअ पड़तै। ई हमर मांग है आ सदनोमे ई मांग हम उठाबैत रहै छी। खास कऽ एहिठाम अहाँके C I C U N D P के सहयोगमे कार्यक्रम करै छै, आ ओहि सबसँ अहाँ सबके किछु परिवर्तन भेल यऽ? जी, अपना इनका सबके मतलब कि सी आई सी जे है क्षमता अभिवृद्धि कार्यक्रम, अपन बात केना राखी समाजमे, जे अहाँके जानकारी अइ से अहाँ रखबै आ की कमी कमजोरी छै सेहो बात हमसब एकटा महिला सांसद छी, हमसब बजबै तब तऽ समझथिन ने कि की समस्या छै, कि एकरा केना समाधान होतै। एहि चीजमे ईसब पूरे पॉइंटके फोकस करै छथिन। हिनका सबके कार्यक्रम जे कहबै बहुत सान्दर्भिक रहै छै। अनिता जी, अपने की कहबै? हम अपनेके सी आई सी से एते तऽ कहब कि पहिलहु अपनेके हम इम्हर जनकपुरेके रहली, ओहि दुआरे हमरा आदमी जानबे करै छलका। दोसर बात रहि गेलै, जब से हमरा सबके ई CIC या तऽ कोनो भी प्रोग्राम से एगो अपने सुनके मोटिवेट केलखिन ने, तऽ की भेलै कि हमरा सुनके नहि अपन आवाज उठाबे पड़तै आओर बोले पड़तै, कहाँ बोले पड़तै ने ओ अपना लागे एकदम बोले पड़तै या तऽ जनतो लागे जहाँ बोल देबे पड़तै ने। ई कोनो बड़का भारी बात नहि है। पहिले एना बुझाइ छलियै, भले ही हमरा जनकपुरे राजनीतिके घरमे होइतो पर भी केना बुझाइ छलै नहि एहि जगह हम बोलबै तऽ शायद हमर बात लागू होतै कि नहि होतै, लेकिन CIC के कार्यक्रमसँ हमरा सबके एते बुझल यऽ कि नहि बोले तऽ पड़लै ने, आवाज उठेबै होइ या नहि होइ ओ अपना जगह रहि गेलै कि, लेकिन ओहि दुआरे हमरा CIC के कार्यक्रम अभी तक हम अभी तक एकोटा छोड़बो नहि केलियै, लेकिन बहुत बढ़िआँ कि महिला सुनके लागि ई कार्यक्रम देलखिन ने। हमरा बुझाइए अइयन अयलासँ चलू हम सुन तऽ कनि 4-5 गो 10 गो मान्य हइ कि बोलूवला हइ, कतेक मान्य जी तऽ साफ अपन बातो नहि कमतीमे अपन परिचय भी नहि दै छलखिन बा। ते के सुधार भेलै। हाँ, बहुत ज्यादा सुधार भेलै, जी एते जी ज्यादा जी सुधार भेलै। मैम, अपने खास कऽ ई जे एखन जे कार्यक्रम सब चलि रहल छै, प्रशिक्षणके कार्यक्रम सब जे बाहरके विज्ञ सबके सेहो बजाओल जाइ छै, ओहि सबसँ अहाँ सबमे किछु परिवर्तन एलैए? स्योरे। ई की होइ छै अहाँके, ई मानवके जिन्दगिए जे हइ सीखने सिखाइ प्रक्रिया हइ, ई अपूर्णता रहै छै, सीखैत जाइत रहै छै। तऽ ई भेलहो गुण सबके जेना हम बुझनो छियै जे बात मानव अधिकारके सन्धिके ओकरो पुनरावृत्ति भऽ रहल रहै छै, क्षम पुनर्ताजगी होइत जाइत रहै छै। तऽ एक दोसरसँ सीखैके सेहो मौका पबै, अपनामे भेलहा क्षमताके सेहो उजागर होइत जाइ हइ, मैच्योर्ड होइत चलैत रहै छै। जेना एखनके महिला लैङ्गिक समानताके बात छै, मानव अधिकारके बात छै, नेपाल सँगे भेलहा सन्धि सम्झौताके बात छै, ई जानकारियो भेलहा बात सबके फेरके पुनर्ताजगी होइ छै। तऽ स्योर जे है आदमीके जे दक्षता आबै, एहिमे कोनो शङ्काके बात नहि छै, दक्षता अपनेमे परिवर्तन एलै कि जे ठीक छै एहिमे कि अपने पढ़ने छियै चाहे डे टू डे पढ़ि रहल छियै, कारण ई तऽ लगातारके प्रशिक्षण कार्यक्रम चलि रहल छै। जी, ओहिमे हमरा बहुत परिवर्तन हमरामे आयल छै है ने। पहिला तऽ बोलू लागि सोचै छलियै कि बजबै तऽ केना बाजऽके चाही, कोन चीज कहाँ बाजऽके चाही, बाजब तऽ सही होत कि नहि, लेकिन जेना जेना हमसब बाजऽ लगलियै तेने एकदम अपने सब पॉइंट आउट करके बाजि रहल छी। जेना अभी अपने कहलियै कि अपने एते अध्ययन करके बाजि रहल छी, तऽ ई सब चीजके परिवर्तन CIC के कार्यक्रमके मार्फत से भी हमरा सबके बहुत सहयोग भेल। माने बाहरके विज्ञ सब जे छै से हुनका सबके, हाँ, हुनकरो प्रेजेंस अबै छै, ओहो हमरा सबके एहि सब सन्दर्भमे बहुत मोटिवेट करै छथिन कि हाँ ई चीजके पॉइंट है, एहि चीज पर बोलू, अपने सबके जे जे भी चीजके जानकारी छै अपने बजबै तभी हमरा जानकारी जनतो जनतै, अपनो सब समझबै केना समाधान है, उस समाधानके उपायो हमही सब बनाबै, हमसब ही आइन कानून निर्माता हमही सब छी, ओहिमे कोन कोन बुन्दा थपेके है तब ने हमसब थप सकै छी, एहिमे कथी सुधारके आवश्यकता छै ओकरो सुधार कर सकै छी। तऽ एहिके मतलब कि आइन कानून बनाबै लागि जे अपने अहाँके कहबै कि प्रोटोकॉल छै, ओहि प्रोटोकॉलमे भी हमरा सबके एहि कार्यक्रम सबसँ सहायता मिलै छै। जी, ई 3टा सांसद जीके हमसब एकटा कार्यक्रम छलहुँ आ ओहिमे हमसब बजा कऽ अनलहुँ हेँ। आश्चर्य लागल जे तीनू एकदम बढ़िआँ जकाँ बाजि रहल छथिन आ कहै छथिन जे एखन जे जनकपुरमे जे कार्यक्रम चलि रहल छै UNDP के सहयोगमे CIC कऽ रहल छै, एहिसँ विज्ञ सब सङ्गे सेहो छलफल कऽ रहल छी। हमेशा अपना सबके भीतरमे कतऽ कमी कमजोरी अइ सेहो समीक्षा करऽके अवसर होइए आ अपना जे ज्ञान अइ से तऽ छैहे आ एकरा हमसब संसदमे सेहो आवाज उठै छियै। संसदमे आवाज उठाबऽके अर्थ भेलै जनताके समस्या सब प्रमुख रूपसँ उठबै छियै, खास कऽ लैङ्गिक समानताके जे समस्या सब देखल गेल छै से कसि कऽ उठल जा रहल छै, संसदोमे उठल जा रहल छै आ ईसब विभिन्न प्लेटफॉर्मपर सेहो उठबै छथिन। हिनका तीनू गोटेके मॉडल खबरमे बहुत बहुत धन्यवाद। सङ्गहि हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।